रहैया मनवा कहिया हमरा लैला एथुन ससुरा से सजनावा ससुरा जेबै खाना हम बनेबै ससुरा जेबै अरे ससुरा जेबै खाना हम बनेबै सैया के खुएबै ना कि ससुरा कहिया जेबै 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 ना। आइ 3 महीना भऽ गेलै हमरा नैहरामे अयला, लेकिन एक बेर नहि भेलै हमर घरवलाके कि जाइ छी और अपन कन्याके बिदागरी करा के लऽ अबै छी। जेम्हर जाइ छी तेम्हर लोक पूछैया कि फोफी दाइ की बात जे एते दिनसँ नैहरमे बैसल छी। की जवाब दिए सबके हम? की कहिए कि हमर घर ला बिदागरी कराबऽ नहि अबैया? सब ला झूठ फूस बाजि दै छियै कि हमर घरवला बाहरमे रहै छथिन, ताहि दुआरे हम नैहरामे रहै छी, जबकि हमर घरवला बाहरमे नहि घरे पे छथिन। लेकिन पता नहि हुनका मनमे की छै नहि छै जे हमरा एक बेर बिदागरी कराबऽ नहि एलखिन हँ। आखिर ओ घर पर एक करै की छथिन? भौजी, ए भौजी, अरे वाह, कहाँ रहती हो, कहाँ रहती हो? काज पर आइ मोने न लगले, काज पर मोने न लगले, कहले कि जाइ छियै घरे पर में आराम करबे। आ तऽ भले ने चलि एलहुँ, अहाँ बिना हमरो नहि मोन लागै छलै हँ। सही में? सच में। ओए होए होए, बड़ा बनि ठनि कऽ छियै। अहीं खातिर। केकरा ले? अहाँ ले। करब केकरा ले शौख सिंगार, भतार तोहर खेती में बा। तऽ भतार न खेती में है, आय। आ देवर जी तऽ घरे में छथिन ना। अरे बाप रे बा, इहे आधा पर तऽ हम फिदा छियै भौजाई। आ इहे दुआरे तऽ साला मौगी के हम नहिरा भेज देलियै कि एतऽ रहिते तऽ डिस्टर्ब करै छलै हमरा अहाँके प्रेम प्रसंग में। हम सही तऽ बात कहै छी उ धोछी के नैहरे में रहै। नैहरे में रहतै? हाँ। आ बहू के भेजलहुँ नैहर में, भऽ गेलहुँ हम फ्री, भऽ गेलहुँ हम फ्री। चलू ये भौजी लगा कऽ छप्पर पर सीढ़ी, चलू ये भौजी छप्पर पर लगा के सीढ़ी। इधर जाओ, एक आइ। नंबर के खेलाड़ छी। छप्पर पर जे जइबै हाँ। तऽ गांव घर के लोग जे देखतै। छप्पर पर एहि दुआरे जेबै कि नीचा मे रहबै तऽ बहिन भैया एते भैया कहते रे तू की करैत रहै छी हरदम हमर बहू के साथे, ताहि दुआरे छप्पर पर जेबै तऽ चुपके सँ चोरा चोरा कऽ दुनू आदमी बतियेबै, दुनू एकदम एकदम लगे घो घट में चांद होगा देखेगा दिया बारे। हाय हाय, एक बात कहू? कथी? मौगिए तऽ रहै छलै साला हर हमेशा टेंशन, हर हमेशा अहाँ से जखने हम बतियै देखा छलियै, देखा आँय? देखा अरे बा, देखा जा अपना कन्या के दोय छै नहीं रा आँय? अबे जब भजैया साथ रहे छै नीचा राम ताम में मोन नहीं लागे छौ। आँय? हैं? कहलिए कि नैहर दो आयल छियै जे ओ कहलकै हमरा एतऽ मोन नहि लगैया, ताहि दुआरे हमरा नैहर दो आबू। हम कहलिए कि सही बात, ओनाहितो एतऽ हमर गाँव है, ओतऽ ओकर गाँव है, तऽ अपना गाँव में है उ। सुति रह, सुति रह, तोरा काम धाम नहीं सुझाइ छौ, एते काम छै से। भैया काज करऽ के जरूरत की है? सरकार देखे छक जन्म से लऽ के मरण तक के सब किछु दै है। कोटा से तऽ पूछलक भौजी के, हाँ। एक बोरा गहूम एक बोरा चाउर आनि देली हन, टनाटन 6 महीना खाइत रही। बस भाई पेटे भरला से भऽ जेतौ, आ विकास कतौ से तू से कह। विकास करऽ के कोन छै? इंदिरा आवास के फॉर्म भर दिए हैं, देखना पक्का पक्का पिटा जाएगा एक के बार में। काम धाम करला जबही कि नहीं जबही खेत? काम करे ला खेत में तोरा जका बाप के लुआ खेत में जाओ कथी एतै? अपना कमेले तऽ मोटरसाइकिल लेलिए ने, काज के बात करै छक। गेल हाँ। छलिए हन जे छै से एगो के टंकी लगबै के रहै छत पर में, आ देखक पैसा कमा के लिए। ए भौजाई, ए ले पैसा। हाँ रख लीजिए। आप बोले थे ना कि हमको एगो पायल लाना है, ले आइएगा। ऐ, हाय हाय, कभी भैया दिया था इतना पैसा? बज्जर खसो टुनकी वाला सर दुआ के, ओकरा पर त कोनो शौक मरो पूरा होय। भैया के भगाओ नहीं तो सर भगा दै छै। कहलियै अहाँ जे खेत पर गेलियै त खेत के सबटा काज भ गेलै? आँय? काज अब केलिए हन, अब अरे बाकियो सबटा छै। काज बाकी छै, झटा उघो के छै, तू जा ने खेती में झटा हाँ। उघो। झूठो के चलि आबै है अंगना में भाई भाई हो करै। जा मगिया। हाँ, बैसू ने। तू रह एकरा साथे, हमरा भाई साथे, आ तू हमरा थकै छै। अरे जा ने तू झटा झटा उघो गो ने, झटा उघो गो ने तू। खाना पीना बन जेतै तब आब खाइ ला। बजा लेबो। गेलै। कहलहुँ हाँ। मोन करैया कि 2-4 दिन छुट्टी कऽ के एते रही। 2-4 दिन कैला? हम तऽ कहै छी भरि हफ्ता छुट्टी कऽ लिअ आ घरे में रहू। सही में सही में मौगी फोन करे है हमरा मोबाइल पर अहाँ पर फोन करिया उठेबे नहि करै छै सार फोन उठाबै छै रहता अपना हम नैहर नहि फोन उठाबै अहूँ पर मे करतै तऽ नहि एकदम जी रहबै आ एगो बात हरदम देखैत रहियौ एगो दूगो के कहि दियौ जे देखतै अगर ओ आबै वाला रहतै अपना गाँव तऽ पहिले खबर देतै तऽ अपना दुनू आदमी ओना सेटिंग कऽ लेब जे ओकरा पता नहि लगै कि अपना दुनू के एक दूसरा के साथ चक्कर छै हँ नहि बुझलियै कहीं अगर ओहि मौगी के पता लागि गेलै तऽ सार बेइज्जती कऽ दे दुनू आदमी के ओकरा जैते के लावेला हैं? आँय, जैते के लावे सही बात ने जेबै आ ने मौगी के कहियो बिदागरी भऽ कऽ एतै बेटी के शादी क के बेटी के शादी क के भेलौ नहीं उबारियो आ शादी के बाद बेटी के ससुरे सन सारियो आ शादी के बाद बेटी के ससुरे सन सारियो बेटी के सासुरे संसार होइ छै बियाह के बाद लेकिन की करबै कते धूमधामसँ बेटीके बियाह केने छलहुँ हँ बेटीके बियाह केने छलहुँ हँ आ से बेटी नैहरमे आबि कऽ बैसल अछि नैहरमे आबि कऽ बैसल अछि आ ओकरा जे देखै छियै कुहकैत तऽ हमरा करेजा कँपैत रहैए करेजा कँपैत रहैए की भऽ गेलै नहि एहन भऽ गेलै हम आइ फैसला कह के लिए हन सासुर जाय के सासुर जाके हाँ बाबू गोर लगे छियै पाहुन फोन गेले छलखन नहीं बाबू ना फोन केने छलखिन हर कहियो करबो नहीं करथिन कियाकि हमरा पता यऽ कि वो कोन खेल खेले छथिन सबटा बात हमरा पता यऽ अगर अहिना छोड़ि देबै ना तो हमर जिंदगी बर्बाद भऽ जायत बाबू लोग किस्मत के भरोसे छोड़ दे कि किस्मत में जना जे लिखल होते तेना होबे करते आइ अगर हम किस्मत के भरोसे छोड़ कर नैहर में बैसल रहे छियो तो जिंदगी भर के खातिर नैहरे में रह जेबै ताहि दुआरे हम फैसला केलहुँ हन कि नहि भले ओ हमरा लैला नहि एलखिन अपनेसँ अपन घर जेबै आ ओहि घरमे अपन हक अपन जगह लऽ कऽ रहबै लऽ कऽ रहबै गे बौआ ओना जेबही तऽ लोक की कहतौ की कहतै बाबू अपन घर जेबै कोनो दोसर के घर नहि तुहे तऽ बाबू कहै छलह कि बेटी के नैहर से डोली और सासुर से अर्थी उठे छै ताहि दुआरे हम सासुर जा रहल छी और ओतहि रहबै चाहे दुख हो या सुख ओतहि अपन जीवन बितेबै ओतहि अपन जीवन बितेबै तोरा पर बोझ बनि कऽ नहि रहब तोहो कते गाँव समाज के बात के जवाब देबह कते छुपा के रखबह तोहो गई बेटा बाप के लेल जे छै से बाल बच्चा बोझ नहि होइ छै बोझ नहि होइ छै लेकिन करभी की करभी की ऐं? एते दिन भऽ गेलै एक बेर फोन तोन सेहो नहि करै छथिन हमरो समाजक लोक सब ताना मारै हौ बेटीके किया बैसे नहि चाहक की बात छै झगड़ा झंझट भऽ गेलैए छोड़ि देलकैए कतेकके जवाब हम देबै लेकिन बेटा आइ तोरा नहि रोकबह हम नहि रोकबह अपन अधिकार जे छै से लड़ि कऽ लेबाक चाही ई तोहर अधिकार छह बुझलह ने हमरा की चलै जेना भेलऽ शादी बियाह कऽ देलियऽ आँय? अब तऽ आगाँके जिंदगी तोरा ने जियऽके छह हाँ, बाबू। जा बेटा जा आगा के जिंदगी हमरा खुद देखऽ के छै हाँ खुद देखऽ के छै अपन किस्मत आब हम खुद लिखबै रे मर्दावा तू एनी टाइम हमरा पर शक करत रहै छी आ तोरा शक वाला जे बीमारी हो हाँ। से आइ तोहर सारा शक हम दूर कऽ दै छियौ हाँ। आइ तोरा हम सब सच्चाई बताबै हाँ छियौ तो बता लेता तू जे कहै छी हाँ। कि हमरा भाई के साथे एनी टाइम घर में घुसियाल रहै है हम एनाही नहीं घर में घुसियाल रहै छियै बुझली ना तोहर भाई हमरा प्यार में पागल बनल छौ आ ऊ हमरा से बहुते प्यार करे हो ओकरा जे कहबै से करतै ओकर घरवाली तऽ हियाँ रहै नहीं है आ हम सोचै छियै कि ओकर हिस्सा में जते जमीन जत्ता है सब अपना नामे करवा लेबै कखनो करतो हमर भाय तोरा नामे अरे किया नहीं करते किया नहीं करते अरे ओकरा हम अपना प्यार में एते ने मोहित कर लेबै एते ने मोहित कर लेबै कि सारा जमीन जत्ता अपना नामे करवा लेबै की बात बौआ आइ अकेले सुतल छियै अकेले कहाँ छियै अहाँ छियै ने अच्छा आन दिन तऽ आबै छलियै घरमे तऽ हमरा साथे लऽ के आबै छलियै है आइ तऽ एको बेर टोकबो नहि केलियै है हम देखलियै अहाँके भैया के साथे व्यस्त तऽ हमहूँ आबि कऽ घरमे भऽ गेलियै मस्त ओ से बात हूँ कहलहुँ बौआ, हम अहाँ से बहुते प्यार करै छी, बुझलियै? ई जताबऽ के जरूरत किए छै? ई बात तऽ अहाँ बुझबे करै छी आओर हमहूँ बुझै छियै। अहाँ हमरासँ प्रेम करै छी आओर हम नहि अहाँसँ करै छी। अहाँ करै छियै या नहि करै छियै हमरा नहि पता है, लेकिन हम अहाँ से बहुत प्यार करै छी और अहाँ बिना हम रहि नहि सकै छी, ताहि दुआरे। से बात तऽ अहाँ जे बजै छियै, अहाँ खुद सोचियौ कि अगर अहाँसँ प्रेम अगर नहि रहितै तऽ हमर कनिया एते रहितै? जो अहाँसँ प्रेम छै तब तऽ हम ओकरा भगेने छियै नैहर, आँय, ओकरा त्यागने छियै, कहियो ओकरा एतऽ अनैके मनमे सोचबो नहि करै छियै आओर बस राति दिन हम अहीँके ख्यालमे डूबल रहै छियै। तऽ उ प्यार करे से पेट थोड़ी ना भरतै। आ हमरा से प्यार करै छियै तऽ अहाँ प्यारके जता के देखियौ। ई कथी छै? खुद पढ़ि लिअ। अरे, ई तऽ जमीन वाला पेपर छै। हाँ। जमीन वाला पेपर, ई तऽ अपन जमीन के पेपर छै। अपने जमीन के पेपर छै कहलहुँ। ई पेपर कथी लए निकलबेलियै हन? ई पेपर एहि दुआरे निकललियै है कि अहाँके हिस्सामे जते जमीन जत्था है सब हमरा नाम कऽ दिअ, तब हम बुझबै कि अहाँ हमरा से प्यार करै छी, नहि तऽ बुझबै कि अहाँ हमरा से प्यार नहि करै छियै। पागल भऽ गेलहुँ अहाँ? ई सब कथी अनाप शनाप बजै छी अहाँ? ई अनाप शनाप कथी बजै छी? अच्छा, तऽ हम पागल भऽ गेलियै हँ? हाँ? अरे अरे फौजी, ई हमर और अहाँ वाला बात कतऽसँ भेलै? अरे, ई तऽ अपन सबके जमीन जथा छैहे, बाप दादा के छै। एहिमे ने अहाँ खरीदने छियै ने हमर खरीदने छियै। आब हम अपन हिस्साके आधा अहाँके दऽ दियै तऽ फेर हमर कथी रहि जेतै? अहाँ अपना हिस्साके सारा जमीन हमरा नाम कऽ देबै तऽ हम बुझबै ने कि हमर हिस्साके जमीन तऽ अहीँके रहत आ अहाँके हिस्साके जमीन हमरे रहतै। नहि, ई कोनो बातके मतलब नहि भेल। अहाँ गलत बाजि रहल छी। अरे अरे, जे अहाँके हिस्सामे छै ओ तऽ छैहे, आ जे हमर हिस्सामे रहतै ओहो तऽ रहबाक चाही ने, कियाकि हमहूँ शादीशुदा छी, काल्हि जाकऽ हमरो धियापुता हेतै तऽ ओ ओकरा हम कथी देखेबै? जे सब अहीँके लिख देबै तऽ काल्हि जाकऽ ओ बाल बच्चा कतऽ जेतै? अच्छा, तऽ आब अहाँके बीबियो भऽ गेल आ कल जाके बच्चो होतै, तऽ ई चीज अहाँ पहिले ना सोचतियै रा? अरे भाभी, आँय? देखियौ, शादीसँ पहिलेसँ हमरा अहाँके बीचमे करीबी एते छलै हन। हम तऽ कतेको बेर चाहलहुँ जे एहि तरहके बात नहि हेबाक चाही, लेकिन अहाँ कहलियै नहि, बियाह भऽ गेल तऽ की भऽ गेलै, कनियाँके पता नहि लगबाक चाही आओर दुनू आदमीके बीच जे रिश्ता चलि रहल छै ओ कायम रहऽ दियौ। बस अहीँके बातसँ हम ओ कनियाँके नैहर भेज देलियै आओर आइ तक अहाँके साथ उएह रिश्ता छै। ठीक छै, तऽ एते दिन अहाँके कनियाँके कोनो चीज मालूम नहि चलक, लेकिन आब अहाँके कनियाँके सबटा बात हम कहि देबै। अरे, कहबै? पागल भऽ गेलहुँ हन अहाँ? पागल? पागल भऽ गेलहुँ हन? अरे, ओकरा सबटा बात कहबै तेनामे तऽ रिश्ता टूटि जेतै, एनामे रिश्ता टूटि जेतै। अहाँ चाहै छियै कि अहाँके रिश्ता नहि टूटे तऽ एहि पेपर पर साइन कऽ दियौ। पेपर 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 एकरा फेकू अहाँ। अहाँके पागल भऽ गेलहुँ हन अहाँ? हम एहि पेपर पर मे किया साइन करियै? अहाँ हमरा ब्लैकमेल करऽ लगलहुँ हन। अरे, ब्लैकमेल कथी करै छी अहाँके? आय, आब अहाँके कनिया के हम सब बात कहबै। चुप रहू, दिमाग नहीं खराब करू अहाँ। अच्छा, तऽ आब बहु आ बाल बच्चा आबि गेलै ने। अरे, एक चीज अहाँ भूलि रहल छी, अगर अहाँके कनिया के जे हम अहाँके सच्चाई बतायब ना तऽ अहाँ से नफरत करत, नफरत, और अहाँके तो छोड़ के हमहूँ चलि जायत। भाईजी के कहि देबै और अहूँ से नफरत करत लाग करऽ लागत, अहूँ के घर बर्बाद भऽ जायत। अच्छा। हाँ। हमर घर बर्बाद करबै? अगर अहाँ हमर घर बर्बाद करबै तऽ हमहूँ अहाँके बर्बाद कऽ देब। ठीक छै। की बात छै, की बात छै से हुज्जत होइ छै? देखियौ ने। हाँ। भाई के एते दिन कहै छलै हाँ कि अहाँ हमरा लेल सब कुछ छियै, आइ की कहै है कि हमरा बीबी है आ कल होके बच्चा भी होते, आ जमीन जत्था के जे बात कहलियै कि अपन सारा जमीन जत्था हमरा नाम कऽ दिया, तऽ की कहै है, हम जमीन जत्था अहाँके नाम नहि करब, से कहि रहल है। सबटा दऽ दिअ अहाँके हम। सहिए। सबटा तऽ दऽ कहै दिअ। छियौ बौआ रो, आँय, आब सब चीज तू सोचऽ लागली, एते दिन खियलियै पियल से भूलि गेली। खियेलहक पियेलहक तऽ तोरा के कहने छलक खियाबऽ पियाबै लए? अपना घरसँ तू खुएलहक? खेती बाड़ीमे हमर हिस्सा नहि छै? तो तऽ कनिया तऽ छौ नहि, एतऽ रहै छौ नैहरामे। नैहरामे रहै छै तऽ की करियै? सबटा जमीन जथा तकरा लिख दियै, सबटा लिख दियै, तोहर हिस्सा छौ, हमर हिस्सा नहि रहतै? तू नहि आनबिही कनिया के तऽ की करबी तू, आँय? अहाँ जे दिमाग लगाबै छी ने दुनू प्राणी मिल कऽ, ई कहियो नहि पूरा हैत, कहियो नहि पूरा हैत। तऽ ठीक छै, हमरा बात सुन लिअ, आइ दिन आ हमरा नहीं कहब खाना पीना बनावेला। अगर एते है ना तो देख लू बहू के बजा के केना अहाँ के लंग बहू आबै है, केना आबै अहाँ के बहू। अरे जुत्ता से मारत, जुत्ता से जब सच्चाई मालूम चलता। चलू यो। हे भगवान, हे भगवान, हम कते बड़का भूल कऽ देलियै, कते बड़का भूल कऽ देलियै। अपन परिवार के छोड़ि कऽ आ भौजाई पर में हम विश्वास केलियै और एते बड़का गद्दार निकलते ई हम कहियो सोचनेहो नहि छलियै। ओहि बेचारीके हम आइ तक जे छै से विदागरी कऽ कऽ नहि आनलियै। हे भगवान, कोन हालमे हेतै ई, कोन हालमे। अरे वाह, बहुत खूब। हमरा हमेशा कहैत रहै छलहुँ कि हम काम काजमे बिजी रहै छी, हमरा कनिको फुर्सत नहि होइए। एते फोन करै छलियै, एको बेर हमर फोनके कोनो जवाब नहि। और देखै छियै तऽ घरे पर रहै छलहुँ ने। अरे हमरा सारा पता है कि अहाँ कोन काज करै छलहुँ, कोन खेला खेलै छलहुँ, से हर चीज हमरा पता है। और किया नहि हमरा नैहर से बिदागरी करा के लाबै छलहुँ। देखू देखू, हम गलत रास्ता पर चलि गेल छलहुँ हन, गलत रास्ता पर। लेकिन कहै नहि छै कि इंसानके बादमे जाकऽ समझदारी अबै छै, उएह आब हमरामे समझदारी भेल, आब समझदारी भेल। अरे हम तऽ सोचै छलहुँ कि किरायाके मकान अपन मकान होइ छै, लेकिन बिसरि गेल छलहुँ कि जे अपन फूसके भी घर होइ छै ने से ओ अपन होइ छै। किरायाके मकान साला कहियो अपन नहि भऽ सकैए। तेनाहिते तेनाहिते हम अहाँके त्यागि कऽ कोनो एहन रास्ता पर चलि गेल छलहुँ जतऽ बहुत दूर चलि गेल छलहुँ हन। बादमे जाकऽ हमरा पता चलल कि हम बहुत गलत रास्ता पर आबि गेलहुँ। हम आबैएवला छलहुँ हन अहाँके पासमे, लेकिन अहाँ आबि गेलहुँ। बढ़िआँ केलहुँ कि अहाँ आबि गेलहुँ। पता अइ, आइके बाद हम कखनो अहाँके नैहर नहि जाय देब, कखनो नहि नैहर जाय देब। आब हमेशा एतऽ रहब, हमेशा। चलू, देरे सही सही, लेकिन अहाँके कमसँ कम समझ तऽ आयल, समझ तऽ आयल कि अपन में पढ़ाई में की फर्क होइ छै। अरे बहुत के फर्क होइ छै। अपन अपन होइ छै और पराया पराया होइ छै। पराया कखनो भी अपन नहि भऽ सकैए, कखनो नहि। जेकर मांगमे सिन्दूर, जेकर गलामे मंगलसूत्र दऽ कऽ अनलियै हन, ओ दुख सुख काटि कऽ भी, नमक रोटी खा कऽ भी जिन्दगी भरि साथ रहै छै। लेकिन जे जे पराया होइ छै ओ हमेशा कोनो ने कोनो मतलबके खातिर जुड़ै छै। जब ओकरा मतलब निकलि जाइ छै तऽ ओ रास्तासँ साइड भऽ जाइ छै, साइड भऽ जाइ छै। पता है यहाँ के नैहर में हमरा से सब लोग कोई कई तरह के सवाल करे छले, आइए फोफी दाइ किया छियै एते दिन से नैहर में, की बात भेल, साहेबो में झगड़ा भेल की, की छोड़ि देला अहाँके घरवाला। आब की कहती हुनका सबके, की जवाब देती। सबसे हमेशा झूठ बजैत रहलहुँ हम, लेकिन अहाँके पत्थर दिल एक बेर नहि पिघलल कि जाकऽ अपन कनियाके लऽ आउ। जबरदस्ती बाबूके कहि कऽ हम एलहुँ हन आइ, जबरदस्ती। चलू, कहै छै पति और पत्नी गाड़ीके दूगो पहियाके तरह होइ छै। कहै छै दुनूमे सँ अगर एको गो खराब भऽ गेलै तऽ गाड़ी कखनो नहि आगाँ बढ़ै छै। तेनाहिते जीवनमे अगर पति खराब होइ तऽ पत्नीके समझदार बनि कऽ पतिके सही रास्ता पर अनबाक चाही, और पत्नी गलत भऽ जाय तऽ पतिके सही रास्ता पर पत्नीके अनबाक चाही, तबे जाकऽ जीवन यापन होइ छै। मानि लिअ अगर हमरासँ गलतिए भेल, मुदा यहाँ अपन समझदारीसँ एलहुँ तऽ एहिसँ पैघ बात की भऽ सकै छै। मुदा आब अहाँके जीवनमे ककरो ताना नहि सुनऽ पड़त। ई सब हमरा बेवकूफीके वजहसँ भेलै हन, सब बेवकूफीके वजहसँ। जाउ, जाकऽ घरमे सामान सुमान सैतू। अहाँ बिना ई घर अन्हार लगै छलै, आब ई इजोत आबि गेलै, इजोत। जाउ जाउ। ठीक छै। ओ सोना घर अहाँके इंतजार करैए, इंतजार। देख लेलियै दर्शक बंधु, कतेक बड़का गलती हम केलियै जे पत्नीके साथ फेरा लऽ कऽ, जे पत्नीके मांगमे सिन्दूर दऽ कऽ हम घर अनलियै, ओ पत्नीके छोड़ि कऽ आओर कहाँ हम गलत गलत रिश्तामे भटकि गेल छलियै। मुदा जे गलती हम केलहुँ, एहन गलती अपने सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।